कहलहुँ हम खेती जाइ छी सब्जी सब पटबै लए, ककरो नहि बोलेबै अहाँ, नहि ककरो अङ्गना आबऽ देबै अहाँ। आइयो कते हमरा पर अहाँ शक करै छी, कते शकी मर्दाबा अहाँ छी। इसलिए कहते हैं दिन समय तो खराब है, तें न हम आपको कहते हैं नहीं बुलाइए ककरो, नहीं टोकिए, से की है ककरा पर हम विश्वास करेंगे। आइयो हम केकरो से बोलबै तऽ हमरा की बिगाड़ लेतै? देखियौ एहि टोल पर का छोड़ा सब अहे पर नजर देने रहिए, ताहि दुआरे कोनो छोड़ा के नहि अगना आबऽ देब। अहाँ कत पर जाउ? चल उठू पहिले, आ तऽ उठू। कतऽ जाइ छी? चलू ने घर में, चलू ने तऽ उठू ने, उठू। घरमे? हाँ। चल। चल उठू घर। गेट लगा। अहाँ? ये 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 कल गेट बंद कर छियै? गेट कैसे न बंद करेंगे? कोनो छोड़ा जगह आप नहीं ना बोल सकते हैं। आप नहीं खोलेंगे, आप घोड़े में अथी रहिए ना तो बात करिएगा आप, हम खोल के छोड़ देंगे। तो हम जा रहे हैं से कह देते हैं, नहीं बतियाइएगा ककरो से। ये आप बंद कर दिए हैं, आप सरिया के जा रहे हैं आ खेती पटाएंगे आप। आप कोनो हमरा डर भर नहीं है, बाहर से हम बंद करिए दिए हैं। आप कोई छोड़ा तो एबे नहीं करेगा, आ तब हमको क्या टेंशन रहेगा। आ तोला बिना एक पल दुनिया में हे गे छना अब नहीं जियबौगे, आ दिलबा में गम देले हाथ में चिलम देले गांजा लो जा धुकबौगे दिलबा। ए चचा सार चिन्ही हीरो। ए चचा आल जा बढ़िया हो। वाह कालुआ बढ़िया पूछैया। आले छुपल हीरो ऊँटनी हीरो मत कहिए। दू ठो बितैया लगतौ ने तहिया लिखे जेतौ हीरो के नाइ तोरा। ए चचा कहलिए चचा कखनो हम तोरा से प्रेम से बात कर ले छिया त तू तमछा किया एते जाय छा को? रे तू हमरा टोकल देखो। अल चचा चाची कहाँ है? रे सार हमरा बहु से कोन लेना देना छौ तोरा रे? बात यान छै चचा कि एहि टोला पर सबसे सुंदर कनिया तोले छ, न त बाकी छ मौगी भाई कल किया है एको लथी नीक नहीं है मुँह का। रे भाई सुंदर बनेने छै तब न सुंदर छै रे, हमरा कनिया के परतर तू कर दी रे। हैं आ तेज बात तू बौआइत रहै छै। कहलिए की चचा हे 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 हाँ। लू लू लू, आए, मेला बेल चट्टा चचा। हाँ, हाँ, लू, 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 भतीजा। कहलिए की चाची कतऽ ह? नहिरा गेलै जो चल के रखू। हौ हौ छाँझ में तऽ छेबे चला चाची अंगना में। हैं आइ दाल मोट हमरा से मंगा के खेबे केलकै, आइ कखन गेलै नहीं राति में गेलै जो तू ओमहर। ए, जो। सुनक ना। हौ। कथी सुनिए रे, कथी रे? ए, कहलिए लाइट में क्या बजे चलि गेलै हो? राति में गेलै आ दिन में गेलै, तोरा ओइसे लेना देना किछो। पाती पाती दाबि देबो रे, हगा हगा भगा देबो रे तोरा हम। तोला बहू के लेके भागूंगा तोले घले छे, तोला बहू के लेके भागूंगा तोले घले छे, ले चचा तोले डाला छे, ले चचा तोले डाला छे, ले चचा तोले डाला छे। ए तोरी बाय, तू हमरा बहू लऽ के भागि जेबही रे। तऽ की कहलियै तोला बहू पर में हमर दिल आबि गेल हे, ताहि दुआरे तोला बहू के फलाल कऽ के ए सार नहि तने, तोरा होइ छौ की रे? जान हाथ छोड़ा देबौ रे, सरवा नहि तने। अरे तोरी के देखा। अरे रे, कमर भरले रे, बपचिया छिछुआ तोरा। रे साल निकल ले रे, एक बाप के बेटा छै तऽ निकल के देखा दे। हमरा बहू के पीछा पड़ि गेल हम सार नहि तने। आ पकड़ा गेलै जहिया, तहिया तकरा तऽ हम ओहि लोन बेटा। बुझि गेलहुँ, भागि गेलै, भागि गेलै सरवा, भागि गेलै। भन्ने हमरा बहू के घर में बंद कऽ देलहुँ आ सरिया के आब जाइ छी आ खेती पटायब। गेलै गेलै खेती पटबै लए, आब किया नहि जायल जाय एकले बहु न गो, ओ ओने गेलै खेती पटबै, अगला बहु के जाइ छै हम पटा लेबै। गे चंपा चमेली कहाँ छै अलबेली, भेटी कलैले एलियौ हन। हेलो भाई कहाँ देख रहल छियै अंगना दुआरि पर, कहाँ देख रहल छियै? ओ बुझाइ है ई छाल चचा छही में अपना कन्या के नहिला पठा देलकै। ओ छिट मूड बना के आयल छलियै, अच्छे फुला मूड किलकिला गेल हमर। गेदाइ गेदाइ केहन शौकी है हमर मर्दाबा, कतौ जाइ छै तऽ हमरा घर में बंद कऽ के जाइ छै, आ एते गर्मी लगी हमरा जे कुछ कहे के नहीं। वहाँ पता अपने चलि गेलै घर बंद कऽ देलकै। गे माय गे माय बड गर्मी, केने से हवा आते? एमरे से हवा आते, एमरे से एथे खिड़की है जाइ छी खा। लाल चचा केहन है फूल छन के कनिया के कतौ छुपा के रखने छै। हाँ बुझक तऽ भाई एते सुंदर कनिया छलै भाई, ओकरा साथे हम कनि हप गप करितहुँ आ छे कतौ नुका के राखि देलकै आ हमला कहै के नहिला भेज देलियै। हाँ छड़ा के नहिलो जैते तऽ हम तऽ देखतियै ने भाय हमले घर लग दऽ के तऽ क्लोज कऽ लै छै जतेक एहि टोला पलका जाइ हइ तेते हँ सब तऽ हमले घर लग दऽ के जाइ हइ हम देखबे नहि केलियै कखन गेलै नहिला ये बौआ ये ये हम एम्हर छी आउ ना हाँ हाँ बाबू हो हम मिल जेबै हो केना हो छै ये बाप रे बा छो जे दिल में आबि के चुभ होइए ये आउ ने ने कुछ कुछ बतियाइ छी हमहूँ तऽ कखन छै कुछ कुछे दुआले छी एतऽ बैठल हमलो तऽ मोन कोले हेकर कुछ कुछ आयल छै बतियाए गिदिया गिदिया कते सुंदर छोरा ये आउ ना सुगा सन ठोर तोहर लागै चुलाली आ सुगा सन ठोर अरे सुगा सन ठोर तोहर लागै चौलाली कतऽ गिर गेलियै अहाँके कानक बाली कतऽ गिर गेलियै अहाँके कानक बाली ये देखी नहीं छियै हैया है ओ तऽ हमहूँ देखै छियै ओ वाला कानके बाली कहाँ गेल दू मंजिला वाला दू मंजिला वाला हाँ अरे ओ वाला कान वाली तऽ कहै छी ओहि दिना जे नहाय घड़ी में पहिरने छलियै अहाँ कहिया देखले छलियै हम तऽ अहाँके उएह दिनसँ देखै छी जे दिनसँ बियाह कऽ के एलियै ओहि दिना देखै छलहुँ टाट फाड़ि के इहो टाट हमही ने फाड़ने छियै चल हट बदमाश कहीं के चाची ये हाँ। काल्हि खुना जे अहाँके घरवला डॉक्टर लग छै आयल तऽ रिपोर्टमे की निकलले छै बतेलक हन नहीं हे अहाँके घरवला के एड्स के बीमारी है ना आँय, हाँ के बीमारी हाँ ये हमरा घर वाला के बाप रे बाप पूरा गाँव में छुओ ले कन अये बौआ तब हम की करियै अले छे चेंज कलू साई चेंज कलू हाँ अले देखे नहीं छियै एयरटेल में नहीं टावल धले तऽ जियो के छिम लगबै है कि नहीं लगबै है हाँ तऽ नहीं ते अहाँके एगो छा नहीं खराब भऽ गेल दोसर छा कऽ लिअ अहाँ अये बौआ दोसर साई कतऽ से लेबै बुझक बुझक अहाँ केबाल खोलू अहाँ हम आबि रहल छी सबटा बात समझा देब अहाँके ठीक छै बौआ आउ। हँ आबै छी आबै छी या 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 ये ज्ञान गुण जागल जाय कऽ या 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 my गे पुला लाइन जा जा ये बौआ ये ये मुरी का लगली छै दूर जाओ आय। अहाँ कहली जे साई चेंज करेला कतऽ से ऐती साई अरे चाय के की जरूरी छै हम कहिया काज आब आय अहाँ हाय ये जाओ छोड़ू ना अहाँ हमर साई बनबै अरे किया कोनो दिक्कत आय हमरा में कथी दिक्कत हैत ये दिक्कत तऽ नहि कोनो है लेकिन अहाँ भुटबा छी हम भुटबा छी तऽ पहिलुका छै कोन नाम घोलवा छलै आय ओ तऽ भुटबे छल ने आ ओकर नाक तऽ देखै छियै कते फलकल है हमर नाक छै तऽ यहाँ करबै हमरा से बियाह ओहो ये हम कहलहुँ बियाह ये ओ नहि तो हमर घट्टा के आयल छलै हम छाँटि देलियै लड़की नहि पसन्द पड़लै तऽ हम निमन लागै छी ओहो ये ब्यूटीफुल लगै छी तऽ अहाँ चलू ओहि एड्स वाला साइकिल छोड़ दै छी अहाँ से बियाह करब अरे चाची को लेके जाला हूँ चचा घल छे चाची को लेके जाला हूँ चचा घल छे हम तो चचा के डल छे हम तो चचा के डल छे हम तो चचा के डल छे भोरे से छौड़ा सुति के उठै है आ अगना से फरार हो जाए आय ई नहीं जे सवेरे सकाल मुंह का धोखा खा पीलू से नहीं केकरो धिया पुता के देखै छियै एना नर बहेर भेल आ हमर छौड़ा बड़ा बदमाश है बजर खसो को फुटा आय एको रति अगना में ओकरा जीव नहीं टिके है जहाँ मन होए तहाँ चलि जाइ है आय कखन से पैरा तकै छियै कि आब अतै तब अतै आ ई अभी तक ई छौड़ा घरे नहीं अलै आय ई कतऽ गेलै नहीं गेलै से नहीं जान जा छै बहरे जाकर देखेला आ मिलतै जे कतौ ई छौड़ा तकरा बढ़िया से पिटबै तोरी बहिनी न एहि घरमे छै न एहि घरमे छै से गेलै से गेलै कतऽ से नहि कहि हाय एकरा खोजै छियै ते ओकरा मना केने छलहुँ से कतौ नहि जायब आ से चलि गेल हन अपने मने हाय हाय एकरा देखै छी पता कऽ के दोसर टोलामे जा रहल छै खोजै लए सार साइकिल ले जतो आ साफ सुथरा करके से न नहि देतो कही हाय आय कही हाय पबना हाँ भैया हमरा बौके देखली हन आइयो तोहर बहू तोहरा से नहीं समरी छो मार दे ई हमरा ने क्या समरत रे हाय देखली हन हाँ देख लियो हा कतऽ गेलै हन कैला जिम्मेवारी लके बैठल छियो कि कतऽ गेलो कतऽ गेलो से ले कहियो भाई और पूछे जे तोरा भाई और ठा के बाजे छै रे देख लियो हा उ लछतरपुर वाली नहीं हा हाँ ओकरे बेटा जोरे देखलियो नचित गबित जाइत रहलो। अरे तोरी के अकेले जे अंगना घर में रहे है त बड़ा मन अलसाइत रहे है, कोनो काम काज करे के मन नहीं रहे है। आ दर दियादनी रहे त कते लोग के मन लागल रहे है, शौक लगले रह गेल हमरा दर दियादनी ला। सब दिन सब बाहरे रहले, अकेले आंगन में हमर दुल्हो बाहरे। आब करू त करू की, बाहर सोहार दै छै जाके सुइते रहब ग। अकेला हम कथी करू, कथी करू अकेला हम? के मछी आब अकेला नहीं छै गे, गे हमहूँ चलि एलियौ हन। सुनल तू गोल लगै छौ मौसी, आइ मेला गोल लगियौ। आ नीके रह, नीके रह। गोल लगै छौ। ई के छौ? गे मौसी? हाँ? मौसी, हम बियाह कऽ लेलियै। हाँ? हाँ। तू बियाह कऽ लेलही? हाँ, देखै छी छेंदुल के टिक्का कंदा मंदिर में बियाह कऽ के एलियै। रे छौरा रे, नाइटा के जन से जनम के ठार भेले हम बियाह कऽ लेलही? हाँ मौसी, हम बियाह कऽ लेलियै। कते सुंदर कनिया है, देखै नहि छी? आइ रे, ई तऽ मौगी मेहर लग जान, दू चारि गो बच्चा के माय। हाँ, ए नहीं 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 ए, ए, कतऽ से ललही मौगी के उठा करे छौरा रे? जो दाबी जो। ए किया दो भाई, ये हमला चाहते अब लाते कहलियै की मछी? हाँ। अपना घर पर नहीं गेलियै हम, एहि दुआरे नहि गेलियै, हमरा माय मारिते ताहि दुआरे। आ तोला ओतऽ एलियौ हन, तोला तऽ दू दू गो लूमो हौ कान। रे रे, सुन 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 एम्हर। दू गो लूमो हौ, एगो लूम तू हमरा दऽ दे भाड़ा पर। भाड़ा पर दऽ दे, भाड़ा पर दऽ दे, यानी कि माय के पता नहीं एकरा लऽ कहिए से? नहीं, आइए डाली। आ एकरा लऽ के भगा कहिए? हाँ। आ हमरा ओतऽ लऽ के डायरेक्ट के? हाँ। जहाँ से ले मुख के तहाँ दे जो। नहीं नहीं। जो जो नहीं, दे। मौसी, नहीं नहीं, हम लाबो तोरे घर में, चल। रे रे रे, छोड़ के घर में आओ। के my, के my, नानटा के जान तो एखन जनम के ठाड़े भेले, दूध के दांत न टूटले आ से मौगी के भगा के लऽ के एलै। आ ई बात हमर बहिन के नहीं पता है। एक काम करै छी, जाइ छी बहिन के फोन करै छी, सबटा बात कहै छी, ओकरा से पूछबै कि कोन मौगी के लऽ के भगलै छौरा। गे दैया, गे दैया, गे सब तर छौरा के खोजलियै, पूरा गांव में लोग सब से पूछलियै, कोई नहीं कहलकै जे अहाँ के बेटा के देखलियै। दिन जमाना खराब है, हमरा बेटा के कोई मार काट के न त फेंक देलकै। हे भगवान, कहाँ गेलै? चुनलवा छै रे, फेर चीर देबै रे चुनलवा, निकल रे चुनलवा। की बुझै की भेल या झूना लाल की बौआ? भेलै? की भेल? आइ कथी कपार कपार फाड़ि देल। की बुझ रहल छियै? पगला तगला गेलिया? की भेल? हम पगला गेल? अहाँके बेटा पगला गेल हन। हमरा गाँव पर के लागि गेल छलै, लोग के फरार भऽ गेल हमरा बहू के। पगला गेल? हाँ, आइ हमर बेटा किया अहाँके बौआ के लेके चल जाता? अपना बेटा के बोरे से कहते कहते परेशान। हम गाँव में पुछलू हन, हमरा खुद बतेलक हन, अहें के बेटा लोग के फरार भऽ गेल हन। हमर बेटा अहाँके बौआ के लेके फरार भऽ गेल? गे माय तऽ गे। की बुझ रहल छियै? आँय। कतऽ गेल से बताउ, नहि तऽ तहस नहस कऽ देब अपन। हमरा बेटा के अभी दूध के दांत टूटबे नहीं कलक, आ यहाँ के बुआ के लेके केना चल जाता है? उठपनी मार के बच्चा छोरी मौगी के लेके चल जाता है? अहाँ के बाप कोनो छौरा के जरे चल गेल है? हाँ हाँ, आ लोक बतल के से हमरा झूठा भऽ गेलै है, नहि तऽ केस कऽ देब से देख लेबै अहाँके। अरे जेल में केहन पड़ा बात देब। कर छै? हमर बेटा नहीं लेके गेलै। जाओ जाओ हमरा अंगना हाँ, से। नहि नहि बतल जाय। नहि। नहि, हम केस कऽ दू तऽ फेर जता जाउ ने। उजाड़ि देब अहाँके। की अपने बुझल बोल छै? छै तोरी अच्छा, अपन छोरा ठीक छै। मर्दबा मनसा के लेके गेलै नहीं गेलै से नहीं जाना, आ हमरा बेटा के न लगबै देखो त। रे छोरा रे, रे छौरा रे, चुना ललबा। की कहै छी? रे, जकरा मौगी के ललही के तकरा दय अभी न जो न। हाँ? नहि, हम नहि दोसर जेबै। मौगी के उठा के आनि लेलही, एकर से के पता चलतै त की करतौ? ए पता चलते थोड़बे, आ चलबो करते तऽ ई जेबे नहि करते। की है, अहाँ हमले छाते लेबै ना? अरे सुन, तू अखन तोहर बहुते छोट उम्र ह, जहिया बड़ हो जेबही त मैं तारा अपने से बियाह क देतौ। तू ना। अखनी कोई ना दोसर के मौगी के भगा के लही रे। नहीं, हमरा ई पसंद है, हम अकेले चाहते लेबै, चाहे छात जिएंगे छात मलेंगे मोची ए जन्म तेले लिए। एक न एक धिया पुता के कहै है कटोरा पे कटोरा, बेटा बाप से भी छिछोरा, एक नंबर के छिछोरा छै, छिछोरा छै तू। फेर देखो जो तो तो यस। पूछ लेते हैं ना, अरे कोई है? गिदा गिदा, ई पुलिस वाला कथि ला ये लाय माई की हाय? अरे तोरी का पुलिस वाला आया नहीं है, भागो नहीं है घर में। अरे छा छोरा भाग गेलै घर में, हे भगवान। ए, आपको तब से आवाज मारे, नहीं सुन रहे थे? जी सर, सुन ले। आपके यहाँ, आपके यहाँ कोई आया हुआ है लड़का भाग के। जल्दी जल्दी निकालिए, घर से निकाले जल्दी। ये देख रहे हैं, चुनापुर से हम लोग आए हैं, ये झूना लाल जी हैं, इसके पत्नी को कोई लेके भागा हुआ है और वो आपके यहाँ है। हम लोग पहले चुनापुर में पता लगाए हैं, वहाँ पता लगाए उस लड़का के घर पर से। हाँ, जो ऐसे ऐसे घर पे नहीं है, अगल बगल से पता लगा है तो पता लगा कि मौसी की यहाँ भागा हुआ है। अने की यही मर्दवा के मोगी लका अरे भागल है। चूनापुर में आपकी सिस्टर रहती है। हाँ। रहती है ना? हाँ। उसी का लड़का इसकी पत्नी को हमरे लेकर बहु भागा। ना है ना। अरे शांत रहिए, वो निकलेगा ना। अरे जहाँ भी चूहा होगा बिल से निकाल लेंगे। देखे जल्दी लाए जल्दी। रे टुनकी वाला रे, रे पुलिस वाला याल छे रे, की करबी रे या भाई, एकर से एक लगा याल छे। ई मोगी जेने से कर पा देतो। हाय, निकल निकल चल बाहर आप निकल। घबराइए नहीं, आपकी पत्नी आएगी ना, घबराइए नहीं आप। भैया आयल नहीं भैया। अच्छा, ए, इधर आए लड़का, ए। मैं आ गई, मैं आ बाबा बाबा बाबा। अरे एकरा की मारे छियै? तो बाप के ना। छोड़ इधर, छोड़, चल बैठ, नीचे बैठ, बैठ, बैठ। ए, इधर आओ, बैठो यहाँ, बैठो यहाँ। चलो घूंघट हटाइए, देखिए आपकी पत्नी है। हमरे पत्नी के सर। हाँ? हमरे पत्नी के। पूछिए इसे, पूछिए सारा बात पूछिए, पूछिए। किया लिया एकरा साथे? एकरा से हम लव करै छी। लव करै छियै एकरा से? ए, ललकी फराक वाली, चलो उठा। नहीं ना। लगा बट, कोना बट। ओ भैया भाई दिया। हाँ, उधर। मगल चाट ले। ए, आपका घर वाला कौन है? हमर घर वाला, घर वाला या। पहला शादी किसके साथ हुआ? एकरा। हाँ? एकरा साथ। एकरा साथ शादी हुआ। सिंदूरबा कौन भरा? ये। आय मंगलसूत्र कौन पहनाया? ये। साला सिंदूर वो पहनाया, मंगलसूत्र वो पहनाया, पति है वो तो छती ये काहे करेगा? कौन लगेगा इस रिश्ता में? ओ, हमर लवर है। लवर? हाँ। सर शुरुआत कैसे करे छै जइए सब साथ के ले तइए से। इधर आ, इधर आ। चक्का कहीं के नहीं तानी, इतना बड़ा तू जंतु है साला, भैंसा की तरह सुगर के तरह लग रहा है। अब पत्नी नहीं संभल रहा है, कहता शुरुए से कर रहा है, शुरुए से मन बहला दिया। आय आपको पत्नी नहीं संभाल हुई? हम चलि जाइ छलै घर लगा के आ तब आई कोयल के अथी कऽ दै छलै। कौन कर लेता था? ई बजा लै छलै। तो साइड उठ। ए लड़का उठ। कितना उम्र होता है जी? 12 साल। 12 साल होता है, छोटा नाबालिग है, अभी पढ़ने लिखने कौन क्लास में पढ़ता था जी? पचमा में परीक्षा दो के छठा में गेल। पचमा में साला पढ़ता है, पचमा में पढ़ता है, कौन लगेगी जी? ई चाची लगते। ओ तेरी में देखो देखो, चाचिए के लेके भाग गया, चाचिए को लेके भाग। हाँ, प्यार प्यार बोले जी। प्यार साला सिखाएंगे रे, प्यार किसको कहते हैं, प्यार किसको कहते हैं? चल हाथ ला दुनू। ना हमरा चाचा चाची अगलो लो चल। ओ चाहे अरे। कोनो जेल में डाल दिया। हाँ, हाँ। हमरा खाइयो ला नहीं देबै ना। हाँ। आ ई लाते छात। अरे बाप। छात में हाँ। तो हम एकल मुंह देख के हम जी लेबै। सीधा खड़ा हो। जो हमरे कौन है, ई कौन है जी? हमरे बेटा है का। ओ आप ही का बेटा है? हाँ। अच्छा बैठिए बैठिए बैठिए। जेना के क्या गो बेटा है आपका? एक गो बेटा है। बाप रे बा, इकलौता बेटा है। लू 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 लू। अरे सूरज है तू बेटा, चंदा है तू, अरे मैया के आंखों का तारा है तू। बात बात में बात। यहाँ पर मैं आपका लड़का ई बियाहल मौगी लो लिपस्टिक वाली को, इसका पत्नी है, इसको लेके भाग गया ई चोटा। एकरा हम कहले रे बाजार खा तोरा भागी के रह त दसमा को के ने भागते रे। हाँ? का जी गे दिमाग नहीं। हां बेटा के कहै छले भागे के छै त दसमा क के भागते, बियाह शादी नहीं करती से। अरे उ बात ने हमरा कहा गेलै, बसिया पढ़ लिख गेल ली छै। त तोरा बियाह शादी देखिए नहीं। बच्चों को जो है सही ज्ञान दीजिए, नहीं तो बच्चा क्या होता है, बिगड़ जाता है। अब बच्चा बिगड़ेगा तो कहाँ जाएगा? पुलिस स्टेशन। अब पुलिस स्टेशन में जाएगा तो ये रोल देखते हैं, इसे हड्डी तोड़ देगा, भविष्य खराब हो जाएगा। ए लिपस्टिक वाली सबसे इसको देखिए। ए जी सुना का कैसे पट गई जाऊद? हमरा घरे अबैत रहली वही से। घरे तो बहुते लोग अबत रहली तो सबसे प्यार करत रहलू। ना एकरे से माटी। उठो ना, खड़ा हो ना, हमनी से भी लव करबू का ना कल ना। अरे थाना में बहुते कुमार हवलदार सब बा। अरे सुनो ना, थाना में जे हवलदार सब बा नु, ओसे लव करबू तो फायदा रही, कहीं जाए अबै के टिकट ना लागी। ठीक बा? नो। ऐं? ए ते एते मोटका मलदा बाटे प्यार अरे करता। साला कहीं के नहीं तन तोरा नोच के पम ही नहीं हुआ और प्यार करेगा। ए चल इधर आ, इधर आ। इधर जाइ छी। तुम ये कहो कि क्या करोगे, पत्नी को रखोगे? अब तो पत्नी तुम्हारी इसके साथ रही है इतने दिन। सर हम रखबै सर। रखोगे ना? हाँ, सर। चलो एक बार तुम्हारे पत्नी का बयान लेंगे तुम्हें। ए, चलो इसका लड़का का परिवार सब कोने में रहो, यहीं पर रहेगा, बैठेगा तो। मर जेबै। मर जाएगा, चलि जेतै मर त। जाएगा तो तुम्हारा इधर मैं बाप सब है। सुनो क्या करोगी, एक तरफ है इधर और एक तरफ है तुम्हारा पति जिसने मांग भरा, और दूसरा तरफ है ई साला फोकटिया चौबनिया लवर। केकरा साथे रहबू ए ललकी फराक वाली? लवर के साथ। अरे साला ओ चल इधर आ। ओ चिमलिया नहा के आ चतलन बांध के पूजा कऽ लेबै घर में। हाँ। एक मिनट रुक जा यार, इधर आइए, इधर आइए आप, इधर आइए साइड में। अरे कौन दिन आप जन्मे थे? शनिवार के सर, 3:30 बजे सर। समझिए उस शनि को रह लगले रह गया ना, मुंह काहे बाए हुए हैं। अरे पत्नी आपके साथ रहना नहीं चाहती है, हैं? वो पत्नी वो छोरा लभरवा से प्यार कर रही है, वो आपका कौन है, भतीजा लगेगा? भतीजे लगते सर। वही भतीजा न नतीजा कर दिया। आए पति पे ध्यान नहीं देते होंगे, अच्छा अच्छा चीज खाने के लिए नहीं देते थे? दै छलिए सर, हमरा जे जुड़े छलै से। अरे वही बात है ना, अगर ध्यान नहीं दे, देखिए नारी और गाड़ी दोनों का सर्विसिंग कराते रहिए, छोड़ दीजिएगा तो फिर गड़बड़ा जाएगा, और दूसरे के हैंड में कभी नहीं देना चाहिए। क्या कीजिएगा, क्या कीजिएगा, तो इसको छोड़ दीजिए इसी के पास में। अरे इसको हम जोर जबरदस्ती करके आपके पत्नी को आपके साथ भेजो देंगे, फिर बाद में जाके वो मोबाइल है ना, वो मोबाइल जो यंत्र है उससे वो संपर्क करेगा, संपर्क करके फिर भाग जाएगा। सर हमरा एहन कन्या नहीं मिलते सर, ई बड़ी क्या करिएगा, कपार में घसल है रोरा तब आपके हलवा खाइएगा ब्रेड पकोड़ा। ऐसा करिए कि आप एगो बोतल ले लीजिए, समझे, आप बोतल लेके आ चौक पर में बैठ जाइए, 50 रुपये पर टिप ठीक रहेगा का? क्या करिएगा। चलिए ये देखिए, यह खेल नहीं है बच्चों का, इसमें तेल निकल जाता है अच्छे अच्छों का। देखो इस नारी को तो तुम जो है सो अपना लिया, लेकिन इस नारी को जो है सो तुम झेल नहीं पाएगा। अरे अगर ये अच्छी रहती तो अपने पति के पास ही रहती, हैं? आज जाके पति को छोड़ के तुम्हारे साथ आई है, कल तीसरे के साथ, परसों चौथे के साथ जाएगी। का हो, सच कहनी ना, ऐसे स्मार्ट मिली तो ओकरा छोड़ के चल जेबू ना दोसर के पास। हम कहलिए एकरा हम नहीं अपना घर में रह देबै यो सिपाही साहेब, हमर बेटा भी छोट है। लेकिन देखिए इस दोनों को छोड़ेंगे तो लोग का मन बढ़ जाएगा, साला सब सब का बहू लेके भाग जाएगा। इसीलिए बाबू हम ऐसा नहीं कर सकते हैं। देखो बात ऐसा है कि ना ये दुल्हनिया उसके पास रहेगी ना तुम्हारे पास रहेगी, ये चलेगी थाना में। आई जी, अरे छोड़ो ना लभर के, मोटरसाइकिल पे ले जाई तोरा हम। सुनो ना, कचरी बड़ी झिल्ली सब वहाँ होई। अरे तोरा जे हम ओकरा पास में छोड़ब त ऐसे में लोग के मन चसक जाई नू, आय आ सब सबके बहू लेके भाग जाई। का विचार बा ए ओठ रसीली, का विचार बा? चले के बाद थाना में लेडीज सिपाही सब बा, हुआ हुआ तोरा के पूछताछ होई, लिखा पढ़ी होई, या फिर लिखा पढ़ी करके फिर छोड़ दिहल जाई कोर्ट के ऑर्डर के बाद। का चलबू? तो हम लोग चलते हैं, दोबारा ऐसा गलती मत कीजिएगा। पहली बार आपको जो है फ्यूचर बनाने के लिए छोड़ रहा है, ठीक है? नहीं तो दोबारा बेटा थाना में ले जाएंगे। पढ़ो लिखो, मम्मी का नाम रोशन करो। एक बूढ़ी माँ जो है सो सपना देखी है, क्या इसके पीछे जा रहा है? अरे मरना है तो देश के पीछे मरो, चट्टा का है इस गोरकी के पीछे मर रहे हो? गोरकी में जब कुछ है। पढ़िए लिखिए, ठीक है, जाइए अच्छे से पढ़ाइए लिखाइएगा। चलो ना, चलो ना। क्या हुआ जी, आप काहे रो रहे हैं? देखिए ना दया आ गया हमको। इतना बेचारा मेहनत करके आपको कमा के खिलाता है, इतना से ये रहता है, कम रहा है, कैसे लग रहा है? चलिए हाथ पकड़िए, हाथ पकड़ो। देखो जैसा भी है पति देवता होता है, अब पति के साथ ऐसा नहीं करना चाहिए, ठीक है? अच्छे से रहिए। माता पिता ने आपको इसके साथ में शादी किया है। ये बेचारा देखिए इतना छोटा कद काठी का होके भी आ तब जाके ये कमा खटा के आप लोगों को खिलाता है, और फिर जाके आप भागते हैं नमक रोटी खा के। लेकिन पति के साथ रहिए, अपने सुहाग के साथ रहिए, जाइए अच्छे से रहिएगा, भागिएगा नहीं, नहीं तो दोबारा फिर भेजेंगे लेडीज पुलिस के। और आप लोग क्या देख रहे हैं, गांव घर में ऐसा घटना सब घटता रहता है। ऐसा ऐसा छोटा छोटा बच्चा सब जो है सो लव मोहब्बत के चक्कर में पड़ के अपना भविष्य खराब कर लेता है। देखिए 12 साल के लड़के को जो है चाची से प्यार हो गया, समझिए चाची माँ के बराबर होती है, ऐसा करना चाहिए। दामाद को सौ से प्रेम हो जाता है। असल प्रेम भी बड़ा अजीब चीज है, ना रिश्ता देखता है ना नाता देखता है, कहीं भी शुरू हो जाता है। लेकिन ऐसे आप लोग को गलती नहीं करना है, नहीं तो समाज में बेइज्जती हो जाइएगा और जेल जाइएगा तो कभी छूटिएगा भी नहीं।